रुक चल घर खाली चढ़बे करते खाली घर पर भात खेबे ने करते खाली चढ़बे करते घर पर चल चल ना चल भात नहीं खेबी भात ए, पाइ ले पाइ ले एगो रुपया ले ये ना ने चल चल और मारे देबै हम बकरी चल बच्चा भात खेलो तोरा का रोहने से बच्चा भात हम हम नहीं खेते बच्चा भात हम नहीं खा जे बच्चा टटका बने तोरा बच्चा खा पड़तो जो ठेका ग चल देबै हां जे घर में हम आने तो जो हम नहीं सब हम ले जो ना ठेका ने हमरा खाली ले भूख लागल छै अखनी नहीं है तो खाना तो ठेका पड़ले बकरी जो हम नहीं जो भूख लागल छै खाली ला हमरा खाली दे तोरे बात सुन हरदम काम राज के करत काम ने एहन काम ने त हमरा खाली दे बोली हैं एहन से कोई धोबे न करै छै हम धोइ लेबै कते मुँह महकै छै हम नहि चुबा धोबै के मुँह। ने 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 खाली दे भूख लागल या जो ने ओदतवन करने कतो से हां हम नहीं जेबै जो एहना खेबे हां हम खेबै ना देखी त केते देहात में कथी भऽ गेल छै लगा जे जो जो नहाएगा पहिले मंडप पकड़ते नहेने छलियै परसू हम नहि नहेबै परसो नहला लोग रहै छै हां रोज के लोग नहाय छै साफ दे रहै छै केहन ढाल रहा हमरा खोज मजा नहीं गेला हमरा भात खाइ दे भूख लागल हमरा नहीं है तो भात कर दे जो कनिया करके लागा पर कथी ले लगा जो बियाह कथी ले तो क्या कर के दे तू तू नहीं देबही तू नहीं देबही भात हम नहीं खाइ ले। देबो खाय ले हम एको टा काम नहीं करबो घर में हम ओ भागि जेबो हम काम नहीं करबो कतऽ भागि जेबही भात भागि मांग जो, भागि जेबो। भात मांग छै भात देबे करी अपना लोक के बेटा के सुधर तू केहन बकदरा भऽ गेलै सब दिना बकनेरा बकनेरा छी हम तऽ चीने बकनेरा बकदरा छियै। लेर चुबो जो ढाल रहा एका बकनेरा केहन छियै। रहै छी बकनेरा छियै 5 गो रुपया दे ना हम 5 गोरा दियौ हाँ। के कमा के दुइये देतौ गो रुपया देलकै तऽ दुइये के गो दियौ 2 टका खन बहुते भेलै 5 गो रुपया देबी कुरकुरा के ने खा लिअ जो मुझे पेट नहीं भरे की कहली खा लेते ना खा ले दियौ हाँ हमरा हाथ पर देखी कटि गेल या झड़कि गेल यऽ देखै छी नहि कयल हैया हमरा खाना बना ले जो कनिया के लागो चलि जाओ कनिया के लगो बना के देत खाइ ले हम ससुराल जेबै हाँ ससुराल जेबही ने कनिया के लाबै ले कनिया के लाबै ले जेबही ससुराल तऽ बना के तो गरमे गरम खाइ ले तऽ 4 दिन के बसिया भात खिएबो हम हम तऽ झिके झरे गेलो मानिए देखै छी हाथ पर झड़ि गेल देखै छी पूरा पेक पेक गेल हम अछि जाइ छी लाबै ले हाँ चलि जाओ लागो कनिया के दे मगिया आ सुन सुन हाँ? कनी कुछो कुछो कर ले डिठ मुठ लगा के तो लोग के धर तऽ कह दे ने तऽ हमरा हाँ तू अच्छा शांति रह हम नहि आबै छी घर से ससुराल जेबै या स्टीम पाउडर ल लिया आ कनी काजर कहि दिहा कोन पाउडर कहली हम नहि बुझै छियै पाउडर के नाम के ने बुझै छै स्टीम पाउडर स्टीम पाउडर नहि बुझै छियै एहिमे हम एहिमे लगेबै ने तऽ गम गम आ नीक लगबै ससुर मे बड़ नीक लगबै तऽ घर में जहाँ लगोते लोग सएह ने दियौ हम स्टीम पाउडर हम बुझै छी कोन पाउडर कहै छियै एहिमे लगा दे लगा दे ले ई कपड़ा ले तू अपन पेन है ई हाँ रास्ता में हाँ हाँ, पेन ई है ई भीज जेतै ने आ ई लेबही बैग हाँ हाँ अच्छा रुक काजर कहि दे काजर रुक ने बकने रहा हरदम तू बकने रहा का ले ले तो सुधार कर नहीं आबो जल्दी कर दे मैं ससुर जी है ससुर देखी केहन धऽ लेल छै रे ना क्या करै छी हम ससुर जाइ छी ने सार सार हंसतो ना करै छी नहि हरदम नहि हंसती ससुरार ससुरार ढह लेलवा बाप रे, कुछो नहि करलियै। लगै लगै काजर छै तऽ लगतै कहूँ ई मिरचाइ थोड़ी लागल छै एहिमे हाथ थर थर हे कायरो निकाल है छै हमरा बाबू गो बाबू गो बाबू गो पीठ मुठ कर दै छौ रुक डाइन जोगिने गाँवमे बड़ रहै छै बुझलहक ये? रुक हम नीक लगै छियै ने बड नीक लगै छै कतऽ काजर कऽ दियौ ले भऽ गेलै हँ गालोमे रहै छै बौआ रे आँय? गालोमे रहै छै हँ डाइन जोगिन देखै छै तऽ एहने नजर पड़लै पर नीक लगै छियै नीक देखता बड नीक लगै छै तू हमरा बेटा छै नीक लगै छै ने तऽ दोसरा से कोन मतलब छै तऽ हम जाइयो जाइ छी हँ जाइ छियै हम। कनिया के लऽ कऽ हँ तू जल्दी चलि आबे अच्छा हाँ, ठीक जाओ। ठीक ठीक आ सुन ना की खाय ले जेतौ तो ससुरार में हाँ जे सब हाँ। से सबटा तू मन फाड़ के आबिये हमरा कहिए की सब खाय ले देलकौ से ओ भात देतै तऽ भातो के मन पारि देबौ सब जे जे खाय ले देतौ ना हाँ। से हमरा कहिए तब ने कनिया के लोहन देबै हम हाँ ठीक है कहलकै आब हम हमरा जाइ कहे छी ले आबिए सब आ। जो हमरा संगे तू सब जेबह से ओ ताकै छ टुकुर टुकुर हाँ, जाओ। जा अपन घर हम जाइ छी अबै छलू गाम से भेटल चिट्ठी पढ़लू ध्यान से मैं कते काजर लगा देने है। सब चले भरा गेलै। आब जाइ छियै मुँह धोइ लेब हम, जो मुँहे धोइ लेबै, जाइ छियै। हमरा ससुरारि में भरि मन मारि लगैया, हमरा ससुरारि में। टी पो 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 टी टी पो पो टी टी पो पो टी पो टी पो टी पो। आब मन खुलास भऽ गेल। आब जाइ छी, आब गाय धोइ लेबै। आब साफ भऽ गेलै, आब जाइ छी। बड़ नीक, पहिले फूस कोठा कोठा कते नीक। बाबू प्रणाम प्रणाम प्रणाम। हाँ भूसका, हाँ हाँ भूसका। आहा हा मेहमान, जीवैत रह जीवैत रह। मगर पेंट की के किया एना रखने छ? गंदा भऽ जेतै गंदा। अरे एकरा पेन के नहीं त कीन दै छै अपना, हमरा छुट्टी नहि, कतऽ पिन्हबै हम? साले साल तोरा कीन दै छ, बाँटि दै छ। कहिया कीन देलियै अहाँ एगो पेंट? अपने किने देलियै। अच्छा बैठ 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 बैठ। हमरा विदा है अखनी। हाँ हेतै। चलिए हमर तरफ, चलिए। हेतै, बैठ ने, हमरा स्थिर विदा रह। है। एना जे करबा हर बार तऽ हर बार ने विदाई होइ छै। एल हा अपना मन से, जेब हा हमरा मन से। ने हम जो हमर माय कहलकै कनिया के लगैया अखनी। हाँ जी हाँ बैठ। ना हम अखनी जेबै। स्थिर रह। आहे मेहमान हे। हाँ। अते लोग ससुराल में नहीं हड़बड़ाई नहीं छै। हड़बड़ाई छै, हमर काम नहीं हेतै। हेतै। हमर माय हाथ हटा। अरे सबके काम हेतै। बेटा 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 दाय अनिया पानि लेने आई, कनी मेहमान एलो है, एक लोटा पानि लगैया दया देथुन पानि मेहमान के। लिया पैर हाथ धो लिया। लाल भऽ जाय। पैर हाथ धो ने। कथी हमर मुंह कथी देखै छ? पैर धो ने ले। बो देवो हमर बो बो देवो चल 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 चल। जो मेहमान के खाना पीना खिया के सुता दे घर में। चलिए चलिए। आइ नहीं जेते, सुता दे। चलो। खाना पीना खिया के। अहूँ सब जाओ सुत रहू, आब हमहूँ जाइ छियै सुतै ले, राति भऽ गेलै बहुते। चलू चलू चल चल। लियो खा लियो अहाँ। हे, आम बड़ सुन्दर लगै छै, लेकिन मन करिए देखते रहिए, जेबो नहीं करिए कतौ, नहीं सुतिए, मन करे एहिठाम सुति रहिए। लियो पहिले खा लियो अहाँ, तब सुतबै। अच्छा खा लै छी। लियो। अब भऽ गेलै, आब नहि भऽ गेलै, आब नहि खेबै। पानि हाथ धोबै, पानि हाथ आप ही होइया। हाँ चलू सुत रहबै, चलू। हाँ सुतबै ने। हाँ हमहूँ सुतबै, चलू। हमरा तऽ नहि नीक लगतै। हाँ सुतू, चलू सुत रहबै, बड़ रात भऽ गेल छै। सुतबै ने? हाँ, सुतबै, हमहूँ सुतबै। हे, हमरा लग में सुतब। हाँ। ओ लग सुतबै तब हम नहि सुतब, जो एको अथी नहि। हाँ, हम अही के लग में सुतबै, सुत रहू अहाँ। सुतू हम। हाँ, सुतू। हम सुतै छी, जो। हाँ, सुतू। ऊपर का नीचा नहि अबिया। हाँ, सुत रहू। आहि रे तोरी में, भोर भऽ गेलै, सूर्य उगि के कपार पर आबि गेलै, अखन तक ककरो चिंता नहि छै से उठबै घरमे। हैं, कतऽ छै? ए मेहमान, ए उठा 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 उठा, भोर भऽ गेलै, कनियो चिंता नहि। गोर लगै छी। अरे तोरी के, अहिना के गोर लागल कहिए लोग? बाबू, चांद उगि गेलै। ए लेलहा, चांद उगि गेलै कि सूर्य उगि गेलै? हमरा या अंगना में साँझ के उगै छलै, तऽ दिने में उगि गेलै। केहन लेलहा छै? जा मुंह कान पोछि के आब, मुंह कान धुआ, भोर भऽ गेलै, कनियो ने समझदारी छै। हे भगवान, की करतै ई? बाबू, हमर कनिया बाबू। से तऽ तू ही ने जानबह, सुतल छलह यार। बाबू, हमर कनिया। हेतै हेतै विदागरी, जा ने, 2-4 दिन के बाद अइह तऽ हेतै। जा ने गाम। गाम चलि जेबै? हाँ, जा। बाबू, दू हमर चारि दिन के बाद भदवा उतरि जेतै। हमर कनिया। अरे गेल हेतै, काम धंधा करै छै घर में, सबेर भेलै, अंगना घर बहारै छै। जेबै? जा जा, जेबै तऽ जा, 2-4 दिन में अइह, फेर विदागरी कऽ देबै तऽ लऽ कऽ अपना चलि। लेट लगा देलकै मम्मी, कल के भोरे आबै ले, अपना लेट लगा तऽ देलकै। भोरे सबेर भेबे केलै, जल्दी निकला ने तऽ। हम जाइ लेट हम। जा, 2-4 दिन के बाद भदवा जे उतरि जेतै। 4 दिन? हाँ, तब अइह। 4 दिन? हाँ, 4 दिन। बाबू, कनिया। अरे काम धंधा करे छै, व्यस्त छै, जा ने तू, जा, निकलते तऽ। कनिया कहाँ, कनिया? काम करे, अंगना बहारे छै, अंगना बहारे। अपना खाली झूठे बात, खाली झूठे बात। अरे जा ने तू, अइह 2-4 दिन के बाद तऽ देखल जेतै, जा। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै। ससुराल गेलियै, प्याज गेलियै, प्याज भात खेलियै। माय कहने ले ध्यान है तऽ ससुरालमे जेतौ खाइ लए तऽ याद रखने रहिए, तऽ हम याद रखने छियै, ताहि दुआरे तऽ हम मानता जकाँ पढ़ै छियै। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै। ससुराल गेलियै, नहि बिसरबै। चलि जेबै हम की? माय कहलकै जल्दी आबै लए, आब जाइ हियै हम। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै, तखनी से पेट गड़बड़ैया। हरा गेलै, हरा गेलै हम। कतौ हरा गेलै ने, हरा गेलै। कहाँ भेटै? ए, कौन है रे? क्या खो गया तुम्हारे इसमें? अपने हरा गेलै हमरा, अपने हरा गेलै खाली। क्या हरा यार रे? ई खाली पुछबे करे, हरा गेलै हमरा अपने, अब ताकै छियै हम। ओहो, लगता है कोई कीमती सामान खो गया है। इससे पहले हम ढूंढ करके यहाँ से निकल जाते हैं। रे, प्याज भात खाया तू रे? मिल गेलै, मिल गेलै, मिल गेलै, मिल गेलै। ससुराल गेलियै, प्याज भात खेलियै। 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 पता नहीं क्या हराया था, क्या मिल गया उसको, हमको मालूम नहीं था। मेरा वर्दी टाइम खराब कर दिया गधा लड़का, पता नहीं कहाँ से आ जाता है। जँ अहाँके ई कॉमेडी नीक लागल हुए तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब आ सङ्गे सङ्गे शेयर सेहो कऽ देब। नमस्कार।